हाँ तो असगरे बना के कहिया रही है, बुझला कि नहीं? 12 बजे तोरा खाना बने छै, सबके भऽ गेलै, तोरे टा एकदम बना दी रखन तखन। के माय गे, 4 गो परिकार बनाबऽ पड़ी तऽ टाइम नहीं लागे। तऽ 12 गो आ 4 गो किया बनेबह तू, से कहता? ए तऽ खैबै नै। दालि भात एगो आलू के चटनी कह देता ने। ई भूख से मरि रहल छै, 12 गो परिकार खेतै कोइ? ए कनका दे रुकू ना, सबके खाली हाँ खाली तऽ तू खाली ही खाइया रही है ला। खूब हाँ। खूब अपने ठूस 12 गो परिकार बनबै छै, जखुन तखुन घर में खाली एकदम खाली खाली अथी लागल। तो बेटा अभी है चिचिया के जाए है, बाप अभी है चिचिया के जाए है, घर में नौकर छीते ना हमरा। कथी भेलौ आ भौजी? कथी भेलौ आ? कैला एना मुँह जोर जोर से चिड़ैत रहै छै? देखै नहि छै एते रौदा है, आदमी के तऽ चैन गुलगुला जाइ। चैन गुलगुला, हमरा चैन गुलगुला गेलै। तो देखै छी ने, बुढ़वा अभी तऽ खाइला आ ई एकर बेटा अभी तऽ खाइला, सबके खाइला त्राही माम है। तऽ कथी तो कहू? ओइला कैला मरै छै? आइ काल्हि लोक कमाइ है खाइए लागी ना। ए तऽ अकेले कते कते करबै? आइ कहै जन के लागी जलखै बना, हमरा लागी खाना बना, 4 गो परिकार बना, तऽ कतऽ से होतै ओना? गदैया गदैया ग, जेना नव घरिया छै तेना बुझाइ। 2 चुल्हिया पजारि देबै, 3 चुल्हिया पजारि देबै, कात भात चढ़ा देबै, रोटी चढ़ा देबै, एके बाजीमे भऽ जेतै। हमसब घरमे खाना नहि बनबै छियै? आँय अहाँ अहाँ नहि बुझी छी। तो जखन तखन खाली ओ नहि पाबै, अपना बना ले तऽ सब बनेतै। तो सुनू ना। कथी? अपना सब जे मिलऽ ला जाइ छलियै। कतऽ? गाछी मे नहि मिलै छलियै? गे माय, हम कहिया से गाछी में मिललियै? ई बिसरि गेलै, बिसरि गेलै। हे, हम अहाँ से तते प्रेम करै छी ने, तते प्रेम जे की कहू, घर में मन नहि लगैया, सबटा चीज हमरा छूटि जाइया। यौ कहियो के माय के बुढ़बो तऽ ओ ना कैला करै छै, सोचि कऽ बैठबे देखी। पागल भऽ गेल छी अहाँ? अहाँ जोरे हम कहिया प्रेम केलियै? प्रेम नहि करै छी हम? कऽ देबै केना करै? यो बुढ़बा दूरा पाइ सुनते तऽ कहियो माय ने माय। हे, तऽ ओना कैला डराइ छै? अपना दुनू प्रेम करै छी, टोला के लोक सब जानै है। कते भऽ गेल अहाँ के यौ? हमरा- पागल उगल भऽ गेली की? हम कैला पागल हो? पागल तू छै। अपना दुनू ओतेक बढ़िया आशिक आ तब तू हमरा बर्बाद करऽ चाहै छै? ये हम जानते हैं तू मुझे बर्बाद करोगे, तोड़ोगे मेरा दिल को, आबाद करोगे, हम फिर भी तुमसे इतना प्यार करेंगे। गे माय, गे माय। गे ओना कैला करै छै गे? ये कोन भूत सन की चढ़ गेलै अहाँ के? तोरा बहुत संकी चल लगा। सुन, कहै छियौ, तोरा डोली पर बैठा के लऽ जेबौ, तू चिंता नहि कर। माटि के घर में रहै छै, पक्का घर नहि लऽ जेबौ। कते बाजे हम डोली चढ़ब? पागल भऽ गेलियै? बुढ़वा सुनते तऽ कथी कथी के दैया, घर से निकाल देते। के माय गे। आइ गे, तऽ ससुर कैला बात कहै ह? आँय? उएह तऽ कहै छौ गे भौजी, ओना कैला चकाइ छै? ये अहाँके कथी भेल छलै एखन? हमरा कैला कुछो होत? हमरा कुछो ना होइया। डॉक्टरी ने गेली, डॉक्टरो फाइल भऽ गेलै इलाज करिते करिते। हँ, आ एगोरा कहलकै धामी लऽ जो, धामी तऽ हमरा 17 रंग के बात कहलकै, तैयो कुछो नहि भेल। ठीक छी ना? हँ गे, जाकऽ ठीक कैला ने रहबै? सुनै छलियै कहाँ दन जे अहाँके घर ने जखनी तखनी जे है जे कथी कहै छलै, खाना हँ, खाना बनबऽ लागै, ओते टेंशन करते गै? आँय? कथी कहू? अकेले 10 गोरा के खाना धऽ कऽ हौंक दै अहाँ नहि बुझै छी, बड़ा टेंशन दैत रहे हमरा कि ई बुढ़वा सब जे है जखन तखन खाय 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 खाय। छै। माय गे, गे माय, जखन का खाय ला देता, भूख लागल है, भूख लागल है, पेट में बघा लगैया, कनिका खाय ला देना। ककरा कहै छी माय? जा, तू हमर माय नहि छै? माय गे माय, तू सब गलती सबसँ होइ है। हम कनिका गलती कऽ लेलियै, ताहि लागी तो हमरा बेटा से हक अबै छै। कहता टोला में के एहन माय अइ? है, पागल छी? अखन हम जर जुआने छी, अखन हमरा बौओ नहि भेलै, तू हमरा माय कहै छी? गदैया गदैया, जे माय भऽ जाइ है से कथी से बूढ़ भऽ जाइ है? आँय, टोला में देखै छियै काकी आर के एते बाबर धिया पुता है, तब जवाने है, आ तो कथी छै? ये यहाँ के कथी भऽ गेलै? ये लडुआ बौआ, कथी भऽ गेलै ये बौआ? तऽ उएह तऽ हमर कहै गे देवर माय। देवर छी, देवर। गे माय गे, सुन न गे, ओना कैला देवर करै छै, बेटा करै छै? तू तऽ एक नंबर छै, सैया मुरी भाय में, भैया मुरी सही में करै छै। माय छै तऽ माय जकाँ रहबे, तऽ ओना थोड़बे करबे। आब हम पागल भऽ जाब। ये बात कनि बुझू ना। नहीं नहीं, हमरा तऽ बुझे हम पागले भऽ जेबै। के दैया, बुढ़बो सुनते तऽ कथी कथी कते, कखनो लफर बनबे, कखनो माय बनबे, हम कथी कथी छी। के बनलक अहाँ के लभर आ के बनलक अहाँ के माय? गदैया गदैया, जे हम जे सुनतियै तऽ जीव झिक लितियै राख लगा के। हमरा घरवाली के जे कहते माँ या जे कहते लभर, चीर के सुखाय ला धऽ देबै। कोन बेट खौकी के धिया पुता कहलक? आ कहू तऽ। ककर घरवाली? के घरवाली? गे दैया गे केना अकचकाइ छै जे हमरा तोरा बियाह नहि भेल रह। हाँ ये के मार बाप गे, तू अहिना ठुन के आ तोहर माय फकरि फकरि कोन अइ जे बेटी हमर घर से जाइए। गे दैया गे, तैया तऽ दिल में छुरा भोका गेल। ये लडुआ बौआ, हमर घर वाला तो इतनी ही टा है, यहाँ कते से हमर घर वाला होबै? आइ गे, पागल भऽ लाज गेलियै। शरम भोका छै पी लेने गे निर्लज्जिया। घर वाला के कतौ बौआ कहतै? लडुआ बौआ लडुआ बौआ नाम जपने जाइ छै। ई कोन बीमारी है? राति में तीन तीन टा करेक्टर धऽ लै छी अहाँ यौ। के? अहाँ। हाँ। हाँ। झूठ नहि बाज, मुँह चीरै छै तऽ सुनू संगे। ने बौआ, हे हमर घर वाला है आ हमर दियोर लगबै, पड़ोसी दियोर। घर वाला के हो गए? है नहीं, इतने टा नहीं है, इतने जे है। के हो? गोदी में लेके हम चलैत रही छी घर वाला। ओ बा पिपही, पिपही, जे कहै छलियै या हम घर से नहि जायब नहि जायब, कहाँ से ने कहाँ से बुढ़ौरा घर से भगा देलकै, दोसर घर वाला के लऽ लेलकै। गे निरलजिया गे, लाज शरम सब केना धोखा पी गेलै गे दैया गे। गे केना के टोला पड़ोसा के लोक एकरा सनका देलकै गे दैया। घर में कथी के ड्रामा चलि रहल है? घर में देखो ना, एकरा जे कहै छियै ई हमर घरवाली है ना। कथी? ई हमर- पागल भऽ ई हमर गेलै। घरवाली। घर घर वाली हो ई दिमाग खराब हो तोरा रौ हैं रौ। बाबू, ई पागल भऽ गेलै। एके राति में घर वाली, एके राति में लवर, माय सब बना देलकै हमरा। हे वो ई एहने के करे? अरे बौआ। कथी? हे बेटा, सुन ना कहै छी। हे बेटा, छौड़ा कह दे छियौ दिमाग खराब नहीं कर, बुझलक कि ने? अरे बेटा, अरे लडुआ हे कथी? पहलवानी में हम नाम लिखौने छी। कथी? आ पहलवानी में हम जीत कऽ नहि एली तऽ फेर हमर नाम नहि। ये ई बेटा है अहाँके? अरे छौड़ा कह दे तू। हे रे बेटा, बौआ। बेटा के मुंह खोटाइ दे हमर, चिन्है छी तू हमरा हैं? अरे एहन दुनिया आबि गेल कथी? हैं? जे पहलवान के बेटा जे है से ओकरा मुंह में लाठी ठुसावे है। बाबू। हैं? अरे तू अरे भांग अरे बुझलियौ जे तोरा मोछ दाढ़ी पाकि गेल, सुन कहै छी। आ फेर टू टू ने के छौड़ा कह दे हम, बुझलक कि ने? ए, बाबू है हमर ससुर। तो चुप रह कनिया, तो नहि बाज, बुझला कि ने? ई छड़ा के दिमाग सनकि गेल है दिमाग। फेर कह दे छियौ छौड़ा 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 के लगा, बुझले तू, बुझलक कि ने? तऽ तोरा कथी कहियौ? जमान सम्हारि ले छौड़ा। तोरा बुझलक कथी कि ने? कहियौ? पिंगल पिंगल कहियौ? अरे काका है वो, फेर हमरा काका। देखी तऽ सार के दिमाग नहि है, दिमाग अथी भऽ गेलै। ई पागल एकर से दिमाग समित गेलै की? दिमाग से नहीं गेलै। ओ बाबू, कथी कहिए एकरा, कथी करबै? एकरा होइ छै कथी ना कथी ना करे। की जाने गेलै कोन डायने लागि गेलै। अरे। अहो काका, हौ एना कैला करै छौ? कखनो से रौ रौ बेटा तखन काका गे दैया गे दैया गे, आँखि बैठे माय मारे, हम कखनो ने ककरो बेटा कहै छियै। हमरा देखी तऽ। लोभर कहै छलै, कखनो माय कहै छलै। सौती कही के तोरा दिमाग सनकि गेल? मैया। हम ककरा कहलियै बेटा, ककरा कहलियै? हमरा पता यऽ दुनिया के लोक उठबैत रहै है जे लडुआ बलुआ ना है, लडुआ बलुआ ना है। ई अपने सात करम के भरल बुढ़ौरा। हे फेर कह दे बुझलक कि ने? काका काका कहै छै तोरा कते अगियाइ छ कैला? बाबू। तऽ ओना करतै। अरे ये कहाँ तारा घर में आओ? अरे दिमाग खराब कर के ई रख तऽ देलकौ। कथी कहै? कखनो हमरा माय कहै, कखनो हमरा बाबू के बेटा बेटा कहै छै। कहै। देखऽ तऽ भैया, हम कखनो कहै छियै हैं? एकरा कभी तो मुड़ी पर मारने छला। हाँ रे, मारे एक रे, दस मारे रे। बारह जी। मार बात तो का होना ही तो दिमाग से लग जाए। मुड़ी पर मारला पर दिमाग ठन हाँ, गेल ये पागल हो जाए। हैं? पागल पागल भऽ हो जाइ जाए छी पर मारे जाता। तऽ my गे। हाँ रौ। आँय कथी? डॉक्टरी करो तो करे ना तू। हाँ से तऽ गेल रहियै चेक करबऽ लागी, डॉक्टर कहलकै बालू जे रोग के पता नहि लगल कै। आ कहलकै की जे बालू जे मूड़ी पर जे मारी कि ना तऽ छोटका दिमाग सनकि जाइ, तऽ कतौ से कतौ चैनल धऽ लैही, से बात कहलकै। चैनल धऽ ले, टीवी के अथी से चैनल धऽ के ले। जाने गेलियै, कहलकै जे एकरा बालू मूड़ी पर नहि मारबी। तैला ई कह कखनो माय, कखनो बेटा, कखनो बाप बनै छलै। नहि नहि, ओ सब हम हैया जानि कऽ नहि बजै छियै। जन्म काल मे कहाँ ने मुड़िये भरे खसि पड़लियै तऽ मुड़ी के छोटका दिमाग के जे नस होइ छै दबा गेलै। एनिया पर हाँ, डॉक्टरी में सौंसे चेक करैली, की कहियो काका। चेक करे लागो तू बाहर गे दैया गे। हमरे घर है बा तू हैं? गे दैया गे, यौ तोरा घर कथी हम लेबै एलियै? निकल निकल। एहन व्यवहार रहतै, एहन रोग रहतै तऽ घर बिगाड़ि देबै। अहाँ तऽ कहै छली अपना दुनू प्रेम करै छली, वाह प्रेम। देखी तऽ तो प्रेम करब तऽ एहने घोरही मुँहवाली सँ के सुनार के मुँहवाली सँ करब? तखन तक मरै छलियै हमरा लागी। मरै छलियै तोरा तखन लग बात छलै। करियै। मरते मरते का कुत्ता बिलाइ हमरा कोनो धक्का रे बात कुत्ता करी बिलाइ के, छियै तोरा से निमन घर वाली भेल। दुआर से। है अरे मार के निकाल ना। भाई भैया छा तऽ भैया बच्चा रहबा के ओना कोना करबा हे? तऽ हमर घर वाला के जो ना कहले पूरा देबै। मारी अपना कटबे करा। आ देखो एकरा तऽ कथी घर वाला तोहर हे ओना ने छड़प बाना खानदान के बनवा छौड़ा कहीं के। जमाई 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 गे। मार ना, गे दैया गे दैया। हम नानी तभी बनत। मारते मारते कमाई के आप कथी बनते नहीं बुझलै के दैया। भागो भागो भागो। अरे आ रे, तो कथी बुझै छी? ताई कथू? हैं? तऽ छोरा जनमल छै हम, और तू एना कर दे, तू एना कर दे।